सभगोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी, जतऽ कि एखन अपना सब क्लास नाइन्थके अगिला टॉपिक तरफ बढ़ब। और अगिला टॉपिक आइ जे यऽ ओ जानि लिअ की यऽ, समांतर रेखाएं और तृतीयक रेखाएं। हम उम्मीद करै छी कि अहाँ सब ई क्लास सेवन्थमे यानी सातवींमे पढ़ने हैब ई समांतर रेखा की होइ छै और तृतीयक रेखा की होइ छै, लेकिन ओहिके बावजूद भी अहाँके एक बेर रिकॉल और रिव्यू करा दी ताकि अहाँके बुकमे बतेने छै और अहाँ एक बेर फेरसँ ओकरा रिविजन कऽ ली और समझि पाबियै फेरसँ, जे बिसरि गेल हैब तऽ आरामसँ अहाँके कोइ दिक्कत नहि होइ आगाँके कंसेप्टमे। अगर हम बात करियै कि समांतर रेखा की होइ छै, तऽ समांतर रेखा देखियौ, रेखा की होइ छै ई बात अहाँ जानै छी। समांतर रेखा दूगो रेखा रहनाइ समांतर रेखा के लिए बहुत ही जरूरी छै, यानी दूगो समांतर रेखा तखने भए सकै छै जखन कम से कम दूगो रेखा रहतै। तऽ अगर सपोज that अपना पास एल और एम दूगो रेखा छै, एल और एम तखने समांतर हेतै जखन ई दुनू तरफ दुनू रेखा अगर बढ़े और अनंत तक जाए, लेकिन एक दोसर के कतौ नहि काटे, पहला कंडीशन। दोसर कंडीशन कि ऑलवेज हमेशा एकरा बीच के दूरी की होय, सेम होय। हमेशा एकरा बीच के दूरी की होय, सेम होय, यानी जते डिस्टेंस एतऽ छै बीच के, जते भी ई छै ततबी ई होयके चाही। मतलब कतौ भी अहाँ आगाँ लए कऽ एकरा जते आगाँ लए कऽ इम्हर चलि जाउ और इम्हर जते आगाँ लए कऽ चलि जाउ, बीच के दूरी हमेशा समान होय और एक दोसर के नहि काटे, एकरे हम की कहै छियै, समांतर रेखा रेखाएं। और समांतर रेखाएं के अगर हम बात करिए तऽ इंग्लिश में एकरा पैरेलल लाइंस कहै छै। और अहाँ ई समझि गेलहुँ कि एखन समांतर रेखा की होइ छै। मेन इएह बात होइ छै, दूगो रेखा हेनाइ एकदम जरूरी छै और ओकरा बीच के दूरी हमेशा सेम होतै और एक दोसर को कखनो नहि काटतै, अहाँ कतबो आगाँ बढ़ा लेबै। तऽ अगिला बात एलै तृतीयक रेखा की होइ छै। अगर हम तृतीयक रेखाके बारेमे बात करिए तऽ अहाँ देख लियौ, तृतीयक रेखा एहि दुनू रेखाके बीचमे अहाँके एगो रेखा जे देखाइ दैत हैत, जे रेखा दुनू पैरेलल लाइनके की करे, प्रतिच्छेद करे, यानी इंटरसेक्ट करे, काटे, ओ होइ छै तृतीयक रेखा। जेना अहाँ देख लियौ, रेखा टी जे छै एहि दुनू पैरेलल लाइनके, जे ई दुनू पैरेलल लाइन छै एल एम, ओकरा की कए रहल छै, प्रतिच्छेद कए रहल छै। ई की भऽ गेलै, तृतीयक रेखा एम भऽ गेलै। तऽ यानी एल और एम की छै, पैरेलल छै, टी की छै, तृतीयक छै। एते बात अहाँ आसानीसँ जानै छी। बाद बाकी आइ अपना सबके एहिमे जानैके यऽ संगत कोण की होइ छै, एकांतर अंतः कोण की होइ छै और एकांतर बाह्य कोण की होइ छै, ई अपना सबके जानैके यऽ। देखियौ, ई अहाँके बहुत चीज एहिमे सिखायल गेल छै, एकांतर कोण की होइ छै, बराबर होइ छै, ई सब कहानी अहाँके हैत ध्यानमे तऽ बहुत नीक, आ नहि ध्यानमे आयत तऽ हम एकर गारंटी लै छी कि एखन हम एना बतायब अहाँके, एना बतायब जे ई चीजके अहाँ चाहिके भी नहि बिसरि पेबै। तैँ पूरा कंसंट्रेशन दियौ आओर पूरा ध्यान लगाकऽ अहाँ गौर करू ताकि अहाँ एकरा नहि बिसरि पाबू। देखियौ, अगर हमरा एहि कोणके अहाँ बुकमे देखबै, अपना बुकमे, तऽ अहाँ एतऽसँ हमेशा आइसँ अहूँ शुरू करब, एतऽसँ कोण गिननाइ चालू करब, एक, आ जेना घड़ी चलै छै तेना देखियौ घड़ी एना चलै छै, 2 3, कोणके नाम हम दऽ रहल छी आओर किछु नहि, 4। देखियौ हम एतऽसँ चालू केलियै, यानी अपना बायाँ साइडसँ एना कए कऽ अहाँ घुमबै, देखियौ हमर बायाँ साइड छियै, बायाँ साइडसँ हम एक गिनती चालू केलियै आओर घड़ी जेना चलै छै, अहाँ घड़ी देखबै तऽ घड़ी एना चलै छै, एना कए कऽ हम गुनलियै, 1 2 3 4, नाम देलियै। ई नाम हम बतबै छी जे एकर रीजन हम किया एनाहिते नाम दै लए अहाँके कहै छी, ताकि अहाँके याद करैमे बहुत चीज अहाँके हेल्प हैत जे कोन ककरा बराबर छै, ताहि दुआरे ई बात बतबै छी, आओर कोनो रीजन नहि छै। ओना अहाँ नाम राखै लए ककरो कोनो राखि सकै छी, लेकिन अहाँ आबसँ इएह फॉर्मेट बुकोमे देखैत हैब आओर दिमागोमे बैसा लेब, अहाँके बहुत फायदा हैत एहि फॉर्मेटके। 1 2 3 4, सेम काम अहाँ अहियो पॉइंट पर करब। बामा साइडसँ उठेलियै, एतऽसँ की करबै, 5 6 7 8, ई काम अहाँके करैके यऽ। देख लियौ हम की केलियै, घड़ी जेना घुमै छै तेना घुमेनाइ चालू केलियै, 1 2 3 4 5 6 7 8। आओर अहाँ ई चीज याद राखब, अगर अहाँ एना कोणके नाम लिखबै जेना हम लिखलियै हँ, अगर अहाँ एना कोणके नाम लिखबै जेना हम लिखलियै, इएह ऑर्डरमे इएह तरीकासँ, तऽ हमेशा एगो बात अहाँ याद राखब, ओ की हेतै, जते भी विषम संख्या कोणके नाम यऽ, जेना अहाँके विषम संख्या भऽ गेल 1, कोण 1, कोण 3, कोण 5 और कोण 7 ई बराबर हेतै। ई की हेतै? बराबर हेतै आपसमे। कोण 1, कोण 3, कोण 5 और कोण 7 ई चारू बराबर हेतै। एकर दुनूके मेजरमेंट अगर कोण 1 निकलि गेलै तऽ समझियौ कोण 3 निकलि गेलै, कोण 5 निकलि गेलै, कोण 7 निकलि गेलै। अहाँके हम याद करै लए एखन एगो मोटा मोटी अथी बता रहल छी, ई एना हेतै, कोन कारणसँ होइ छै, की नाम होइ छै, रीजन सबटा एहिमे अहाँके पता चलत। एहि साइड हम बतायब संगत कोन ककर नाम छै, कांतर कोन ककर नाम छै। ई एगो थ्योरमके रूपसँ अहाँके समझबै, यानी प्रमेयके रूपसँ अहाँ नीकसँ समझबै। लेकिन एगो ट्रिकके तौर पर याद राखै लए अहाँ की करियौ, अहाँ नाम एना राखियौ 1 2 3 4, जेना हम समझेलहुँ तहिना 5 6 7 8 नाम एहिना राखैके छै। ताहिके बाद अहाँके ई ध्यान राखैके छै जते भी विषम कोण छै, जेना 1 3 5 7 आपसमे बराबर छै, जते भी सम कोणके नाम छै ओ आपसमे बराबर छै, जेना 2 4 6 और 8 ई आपसमे बराबर छै। एकर मतलब भेलै अगर अहाँ कोण 2 निकालि लेलहुँ कोनो भी तरीकासँ तऽ कोण 4 ओतबी हैत, कोण 6 ओतबी हैत, कोण 8 ओतबी हैत। आब ई सब केना छै और की सम्बन्ध छै, एकर की नाम छै, अहाँके बुकमे जे जे बतेने छै ओ अहाँके हम प्यारसँ बतबै छी। देखियौ ई कोण और ई कोण, अहाँ गौर करबै, ई रेखा छै एल, ई रेखा छै एम। अहाँ रेखा एल के ऊपर जाइयौ, रेखा एल के ऊपर गेलियै एहि साइड बायाँ साइड, रेखा एल के ऊपर अहाँके बायाँ साइड गेलियै और 1 एलै। रेखा एम के ऊपर अहाँ जाइयौ बायाँ साइड 5 एलै। ई कोण और ई कोण आपसमे बराबर होइ छै, कोण 1 और कोण 5 आपसमे बराबर होइ छै, और ई बराबर जे होइ छै एकरा कहल जाइ छै संगत कोण। एहि कोण के की कहल जाइ छै? कोण 1 और कोण 5 आपस में बराबर है, क्योंकि ये दोनों क्या है? संगत कोण है, क्योंकि ये दोनों कोण क्या है? संगत कोण है। सेम कहानी आब अहाँ दहिना साइड आबि जायब। दहिना साइड एलियै, दहिना साइड अहाँके पास रेखा एल के ऊपर चलू 2, दहिना साइड अहाँ रेखा एम के ऊपर चलू 6, तऽ ई की छै? कोण 2 और कोण 6 आपसमे की छै? बराबर छै। कोन विधिसँ? एकर नाम की छियै? संगत कोण। यानी संगत कोणसँ कोण 1 और 5 बराबर छै, यानी कोण 1 और 5 की छै? बराबर छै आपसमे, और एकर नाम की छियै? संगत कोण। कोण 2 और कोण 6 आपसमे बराबर छै और एकर नाम की छियै? संगत कोण। अहाँ ई चीज देख रहल छियै, रेखा एल के ऊपरेमे 1 छै, रेखा एम के ऊपरेमे 5 छै बामा साइड, तहिना रेखा एल के ऊपरेमे 2 छै, रेखा एम के ऊपरेमे 6 छै बामा साइड। ई दुनू आपसमे संगत कोण भेलै हँ। तहिना पेयर आब की बनै छै, रेखा एल के अहाँ की करू, नीचाँ आबू बामा साइडमे तऽ अहाँके देखाइ देत कोण 4, और फेर की करू, रेखा एम के नीचाँ आबू और देखियौ अहाँ के देखाइ देलक कोण 8। ई की भऽ गेलै? आपसमे बराबर भेलै। कतऽसँ? संगत कोणसँ, संगत कोणसँ। तहिना अहाँ चलू रेखा एल के नीचाँ आबू दहिना साइड के या 3, और ई बराबर भेलै ककरा? कोण 7 से रेखा एम के नीचाँ एलै। तऽ ई चारू पेयर जे अहाँके देखाइ दैया 1 5 2 6 4 8 3 7 आपसमे बराबर छै, और ई पेयरके नाम छियै, एहि जोड़ाके नाम छियै संगत कोण। अगर हम कतहु ई लिखै छियै कोण 1 बराबर कोण 5, तऽ अहाँके ब्रैकेटमे ई लिखै लए पड़त संगत कोण से, क्योंकि ये संगत कोण है। कोण 2 बराबर 6, तऽ क्योंकि ये संगत कोण है। संगत कोण की होइ छै? आपसमे बराबर होइ छै। चलू आब अहाँके अगर इएह सिस्टमसँ अहाँ नाम लिखै छी तऽ संगतो कोणके नाम याद राखैमे अहाँके एगो ट्रिक मिल सकैए। की ट्रिक मिल सकैए? अहाँ अगर गौर करबै तऽ 1 5 अगर इएह मैनरमे नाम लिखै छी, लिखनाइ जरूरी नहि छै, लिखनाइ नाम किछु छै, लेकिन अहाँ अपना दिमागमे ई चीज बैसा सकै छी। बैसेबै तऽ अहाँके फायदा बहुत छै। जेना फायदा भए गेलै कि जतेक विषम संख्या कोण छै ओ आपसमे बराबर छै, अहाँके हम देखायब केना बराबर छै। अहाँके ई तऽ हम क्रक्स बतेलहुँ, आओर सम जतेक छै ओ आपसमे बराबर छै, एगो ई फायदा भेलै। दोसर, अगर हम संगत कोणके बारेमे बात करी, हम केना पहचानबै संगत कोण छियै? हमेशा याद राखब जतऽ भी अछि, अगर अहाँ एना नाम लिखने छियै 4 डिफरेंस जकरा बीचमे, जकरा अंतर घटाउ जकरा दुनूके 4, जेना 5 1 के कते डिफरेंस छै 4, 2 6 के कते डिफरेंस छै 4, 4 8 के कते डिफरेंस छै 4, 4 3 7 के कते डिफरेंस छै 4। तऽ एक चीज अहाँके देखाई दए रहल यऽ संगत कोण होइके लिए की छै, अगर एहि मैनरमे हम जे मैनरमे जरूरी नहि छै, लेकिन अहाँ एनाहिते अगर अपना दिमागमे अहाँ बैसा लेबै तऽ एहिसँ फायदा होइ छै। किताबो सबमे एहिना लिखल रहै छै, तऽ अहाँके ई फायदा हैत कि संगत कोण पहचानैके लिए अहाँ आरामसँ आब पहचानि सकै छियै। एगो तऽ हम अहाँ जे थ्योरम रहै, जे मेन बात रहै ओ बतेलहुँ कि एहि साइड अहाँ अइयौ, लेफ्ट ऊपर ऊपर, राइट ऊपर ऊपर, लेफ्ट नीचाँ नीचाँ, राइट नीचाँ नीचाँ, संगत कोण छै, एना कए कऽ। दोसर अगर अहाँ एहि नम्बरके गेमसँ ट्रिक याद राखै लए चाहै छियै, अगर एना अहाँ कोणके नाम लिखै छियै तऽ 1 5 के डिफरेंस 4 होइ छै, यानी संगत कोणके लिए हमेशा कतेक डिफरेंस होइ छै, 4 डिफरेंस होइ छै। जेना आब हमरासँ पूछि देलकै कोण 6 के संगत कोण बता दिअ, तऽ बस हम 6 मे हम सीधा 4 घटा लेबै तऽ 2। अगर हमरासँ पूछि लेलकै कोण 5 के संगत कोण घटा दिअ, तऽ हम 5 मे 4 घटा लेबै तऽ कोण 1। देखियौ छै संगत कोण। तऽ ई बात अहाँ अहिना कए कऽ ई समझि गेलहुँ। तऽ एहिमे अहाँके हम मतलब नाम लिखैके तरीकासँ अहाँ कनि ट्रिक आबि जाइ छै, तऽ ई चीज अहाँ अपना दिमागमे फॉर्मेट बना लेब। चलू आब आगाँ अगर हम बात करी तऽ बात करब एकान्तर अन्तः कोणके बारेमे। एकान्तर अन्तः कोणके बारेमे हम अन्तःके बात कए रहल छियै। अन्तःके अगर हम बात करै छियै तऽ एकर मतलब एहि अन्दर, एहि अन्दरके बात करबै। एखन हम उपरका एहि बाहरके बिसरि जेबै आओर अन्दरके बात करबै, यानी एकान्तर अन्तः कोण, एहि लाइन एहि बीचके गैपके बात करबै। आओर एहि बीचमे छै के 3 4 5 6। देखियौ एकर कहानी अहाँके एतबी याद राखब कि ई कोना कोनी, यानी कोण 3 बराबर कोण 5, एगो ई, दोसर कोण 4 बराबर कोण 6। एकान्तर अन्तः कोणमे अहाँ कोना कोनी अहाँ याद राखब, एना एनी आओर एना एनी, ई एगो याद राखि सकै छी। फेर अगर अहाँ इएह कोणके हिसाबसँ न्यूमेरिकली अगर एगो डाटा अहाँ याद राखै लए चाहै छी तऽ एकान्तर कोणके हमेशा डिफरेंस कते होइ छै। एकान्तर कोण ई चीज याद राखब वएह कोण हेतै जे एहि लाइनके बीचमे छै। एहि लाइनके बीचमे के छै, 3 4 आओर 5 6, आओर एहि लाइनके बाहर वलाके हम एकान्तर कोण निकालि नहि सकै छियै, एकान्त अन्तः कोण निकालि नहि सकै छियै। एखन अन्तः कोणके बात हम कए रहल छी, बाह्य कोणके बात करबै तऽ अलग कहानी छै। तऽ एकर की भऽ गेलै, अन्तः कोणके लिए डिफरेंस कते होइ छै, 3 2 4 2। देखियौ अहाँके 2 के डिफरेंस होइ छै। हमरा 3 के या तऽ कोना कोनी आरामसँ, ई ज्यादा टेंशनवला बात नहि रहै, एहिमे टेंशनवला बात छलै, 4 गो पेयर छै, हमरा पल्ला नहि पड़ै छलै। तऽ अहाँके ई चीज आरामसँ याद यऽ, 4 के डिफरेंसमे ई काम बनै छै। आओर सबके लिए संगत कोण आबै छै, सब कोणके अपन संगत कोण छै, लेकिन सब कोणके अपन एकान्तर अन्तः कोण नहि होइ छै। कियाकि एकान्तर अन्तः कोण कहैके मतलब भेलै जे अन्तर, अन्दर, मतलब अन्दरके बात करतै, आ बाहरवलाके तऽ भइए नहि सकै छै अन्तः। तऽ एकान्तर अन्तः कोणके लिए डिफरेंस की भए जाइ छै, 2 4 ट्रिक अगर अहाँ याद राखब, आ ओना कंसेप्टके हिसाबसँ कोना कोनी एकान्तर छै, देख लियौ एहि कात एहि कात एहि कात एहि कात, तऽ आरामसँ अहाँके ई बात पता चलि गेल एकान्तर कोण की छै, एकान्तर अन्तः कोण की छै। अगर हम बात करियै एकान्तर बाह्य कोणके, तऽ एकान्तर बाह्य कोण अगर अहाँ देखबै तऽ अहाँ देख लियौ 1 और 7 आपसमे बराबर होइ छै। 1 और 7, देखियौ रेखाके एगो एहि साइड छै, एगो एहि साइड छै, दुनू बाहर छै। 1 7 आपसमे बराबर होइ छै, और 2 और 8 आपसमे बराबर होइ छै, और एकरा बीचके डिफरेंस कते छै, 6 छै। तऽ चलू ई 6 और 4 ई 2 ई एगो हम बनेलियै हँ, हम अहाँके ट्रिक याद करै दुआरे अहाँके बनेलियै हँ। ई जे सोचबै जे ई बुक या थ्योरम छियै से नहि छियै। थ्योरम अहाँके जे हम बतेलहुँ ऊपर ऊपर कऽ कऽ आओर जे फिगर्स देखेलहुँ ओ छियै, ओहिपर अहाँके मेन फोकस करैके छै। तऽ एते बात अहाँके हम उम्मीद करै छी जे समझि गेल हैब, आओर आइसँ अहाँके ई कन्फ्यूजन नहि हैत कि एकान्तर कोण की होइ छै आओर एकान्तर असंगत कोण की होइ छै। आब एगो कोण अहाँके जे बचल यऽ ओ जे यऽ रैखिक युग्म जे बनबै छै, जेना 4 5 ई अन्दरके छियै, ई दुनूके योग कते होइ छै, 180 डिग्री होइ छै। ई याद राखब कि अन्दरवला अन्तः कोणवलाके दुनू कोण, जेना एक साइडवलाके हम लेबै, जेना 4 5 दुनू एके साइड छै रेखाके, एकर योग होइ छै 180 डिग्री। ई चीज अहाँ याद राखब, 4 और 5 के 180 डिग्री होइ छै, ई चीज याद राखब। तहिना कोण 3 और 6 के कते होइ छै, 180 डिग्री। एते बात अहाँ सिर्फ याद राखब। एते चीज अहाँके समांतर रेखाएं और तृतीय रेखामे समझनाइ जरूरी रहै। जे बेसिक कंसेप्ट रहै से अहाँके हम बता देलहुँ। आगाँके जे बात छै ओ अगिला क्लासमे अपना सब करब। आइके लिए एतबी, धन्यवाद, बाय बाय, जय मिथिला, जय मैथिल।